खेत नहि आबै रहियै यौ, हे कते पटुआ सूखल रहै, सबटा जरना वाली सब चुनि चुनि कऽ काटि लेलकै। चुनि कऽ नहि लए जेतै तऽ जरना वाली के गोटी लाज लागलै केना कऽ हमर पटुआमे जरना चुनि लेलकै। देखो सब पटुआ सूखि गेलै, केना चुनि कऽ लए कऽ चलि गेलै सब जरना। हँ, लाज नहि लागलै एको रत्ती जरना वाली के? चोरा चोरा कऽ सब जरना लए कऽ चलि गेलै। हँ, एको रत्ती शरम नहि लागलै? चुल्हीमे झोंकै लए कऽ चलि गेलै सबटा हमर ओदार चुनि कऽ। सुखलै पटुआ हमर सुखलै, हँ, ओकर की गेलै? देखो की केलकै हिना, देखो। हमे परसो आयल रहियै तऽ परसो रहबे करे, आ हैया देखै छियै एन्ने बगल बगलमे छोड़ि देलकैए आ बीचमे सबीटा काटि लेलकैए। बेशर्मीके लाज नहि लागलै एको रत्ती? बेलज्जी सब केना चुनि लेलकै सब जरना? हमे तऽ देखबे नहि केलियै, अयबे नहि करै रहियै खेत हमे। हमरा मोन दबि गेलै, हमे खेत एना छोड़ि देलियै। अरे जरना बाली सब खोजने फुरै छै, बुझलियै? जरना बाली सब जरना खोजने फुरै छै, जरना के दिक्कत नहि छै आइ काल्हि। सब जरना चुनि लेलकै, सब ओद्दार हमर चुनि लेलकै। हे भगवान, एक रत्ती नहि लाज लागलै? ओ बाप रे, सोचलकै गेल हेतै देखै लए, घरमे बेमार छै तऽ हमे जाइ छियै चुनि कऽ लए लाबै लए। हँ, पटुआ सुखल रहै, लए गेलै सबटा जरना। हमरा नहि रहै जरनाके दिक्कत, हमहूँ जरना लए जैतियै। हमर पटुआ सुखल रहै, हमर रहै, भरल रहै, हमर रहै। कतेक मेहनत करै छियै खेतीमे, केना केना कऽ हमे खेती लेकिन केलहुँ। बुझै नहि छै लोक सब जे छै एको रत्ती लाज कम से शरम कम भेलै? यहाँ नहि आबै रहियै, यहाँ के आबि कऽ देखना। अरे परसों आयल रहियै तऽ ठीके ठाक रहै, परसों एलियै तऽ नहि काटने रहै। सबटा लए गेलै चुनि कऽ। आब की बचलै हन? कुछो नहि बचलै, सब लए गेलै चुनि कऽ। हमे देखबे नहि केलियै छिछियलिया सबके, हम देखबे नहि केलियै हरजैया सबके, लए गेलै सब पटुआ चुनि कऽ। घास लाबै रहियै तऽ एना नहि देखै रहियै? हमरा मोन दबि गेलै। हमे खेत आर आबै रहियै पहिले, हमरा मोन आर दबि गेलै। हम खेत आबै रहियै कहियो जैबै, सब पटुआ हमर लए हे कऽ चलि गेलै देखियौ चुनि कऽ। एते देखै छियै? सब उखाड़ियो देलकै। उखाड़ि के भी लए गेलैया। तऽ उखाड़ियो देलकै हे हमर सब देखियौ। पटुआ। देखो की हे दशा। देखियौ, उखड़ल छै। देखियौ ने केना सुता देलकै एहिना। एक तऽ मालो भैंस वाला आर हमर पटुआ के नुकसान कए देलक, हे, जरनो ई तऽ वाले आर नुकसान कए लागै देलक छै हमर। भैंसबार करलकै। सब हमरा भैंसो वाला आर हमर हे पटुआ देखियौ, छियानत कए देलक यऽ। एक रत्ती भैंसो वाला आरके लाज नहि, नहि जरना वाली आरके लाज लागलै। देखो केना के सुतेने छै, हँ, केना सुतेने छै। भैंस हे देखे लए गेलै सब पटुआ बाप के रे बाप, तोड़ने नुकसान कए तारने। देलकै। देखो, हँ, सब खतम कए देलकै। जरना वाली, भैंस वाली सब खतम कए देलकै। कते 5 कट्ठे पटुआ चुनि कऽ लए कऽ चलि गेलै, 5 कट्ठे पटुआ। एक रत्ती भी समझ छै कि कतेक मेहनत से खेती करै छै किसान? लाज नहि लागलै एको रत्ती बेलज्जी सबके? हे ई देखै छियै? ई देखियौ, आइये लागै छै काटलकै, कोइ घास वाली के काम छियै। सबटा तऽ चौपट कए देलकै यौ। हे देखै छियै देखियौ केना ओकरा, लए देखियौ। गेलै। देखियौ, भैंस आरके देह राति खोलि कऽ लए जाइ छै पटुआ आरके तोड़ने तारने। भैंसो वाला दिक्कत कनिटा नहि दै छै हमरा दुख, आ जरनो वाली कम दुख नहि दै छै। अपना देखो की खेतमे दशा नहि केलकै। जात। आ हमर खेतके नुकसान कए देलकै बुझलियै? सबटा। देखो की दशा केलकै यऽ। हँ। तैं से तऽ पेट नहि भरै छै। हँ, कतनो चुनि कऽ लए जेतै, पेट भरतै तैं से कहियो पेट जरना नहि वाली भरै छै। आरके? भैंसो वाला सबके देखै छियै ने केना कऽ तोड़ि देलक यऽ हमर पटुआ? हँ, केना कऽ मोचार मोचार देलकै हिना। हे देखै छियै, खूर देखियौ। तऽ देखियौ तऽ की दशा केलकै पटुआ आरके हमर तोड़ि कऽ। हँ। जे लोकके छियानत करतै ने, एने से लए कऽ जेतै, छियानत करतै, ऊपर बज्जर वाला खसि देखै जेतै, छै। बज्जर खसि जेतै, बज्जर कहियो खसि जेतै पेट जरना नहि वाली। भरतै।